गाड़ी पर होके सवार चला रे, बहू के लेके बाबू के द्वार चला रे। हाँ, टन टना टन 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 टना टन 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 टना टन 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 टना टन टन। डार्लिंग, कुछ बोल नहीं रहे हैं, क्यों नाराज है क्या? नहीं, हम आपसे क्यों नाराज होंगे? तब हम नहीं पसंद है क्या? कैसी बात कर रहे हैं आप? मैं आपके साथ आपके घर जा रही है आस लेकर कि पूरा जीवन आपके साथ बिताएंगे। अरे यही होना चाहिए डार्लिंग। एगो बात कहे? क्या? कहे कि घर पर जाते वक्त हमरा बाबू जी के गोर लग लेना, इतिया पितिया जितिया जितना आएगा गांव घर के लोग सब, सबके गोर लग लेना है। क्यों? क्योंकि इसलिए कहे हैं क्योंकि नवका कन्या है ना, आप नया नया शादी करके हम जा रहे हैं, तो आप गोर लगिएगा तो सब आशीर्वाद देगा। ये बात हमें हमें हमारी माँ कही थी। हाँ। हाँ, कि सबके पैर छूना है। तो और सब बताइए, कुछ दिक्कत तो हुआ गाड़ी में? ना जी। नहीं नहीं, कुछ दिक्कत नहीं। कुछ खाना पीना है? नहीं। अच्छा अच्छा। मनसुखा रे, मनसुखा, मनसुखा रे, मनसुखा। हाँ बाबू, की बात? चुनालाल फोन केने छले, हैं? कन्या लऽ के आबि रहल छै। अरे भाई, तो खुशी का बात है बाबू। किछु पाइ देती ने, राशन के सामान सब ने उठते, नीक नुकुत सब बनेबै ने। हाँ हाँ, किया नहीं। अरे लब कनिया अपना घर में आवे है तो नीक नुकुत चीज बनते ना है। हमरो शौक आबै के नीक नुकुत सामान सब मार्केट से आनि दितियै। ला ला, 1000 रुपया ला, आ बढ़िया बढ़िया चीज लो आई है बाबू। हाँ। है ना? ओहो ने पड़तौ, बढ़िया बढ़िया। हे, ताजा मछली देखियो तो ताजा मछली लो लिया कतौ से। अपन वाला घर खाली कऽ देली ने? हाँ, खाली कऽ देलियै बाबू, बढ़िया तरीका से। इएह में ताबे रहते। हाँ हाँ। तकर बाद बनेबै ने, हाँ। तकर बाद ओहि घर में चलि जेतै। हाँ, तो हम पुरना वाला घर में दुनू प्राणी रहि लेबै। हाँ, हाँ। आ चुनाव बुआ कन्या लोग हमरा रूम में रह, अथी घर में हाँ, तऽ रहतै। और बढ़िया बात छै ने। की ने? आ तकर बाद बनेबै तऽ अपन अथी करबै। ठीक है। हम जाइ छियौ तऽ। जा, जल्दी से सामान उमान खरीद के घर पहुंचा। हाँ, हाँ, साफ सामान सुथरा सब हम कपड़ा आबै छै बथानी के। ठीक छै, ठीक छै, हम सामान हाँ, सब जल्दी जा जा। वाह, ई तो खुशी के बात है, हमार भाई कन्या लोग के आबि रहले हन। ड्राइवर साहब। हाँ सर, बोलिए। काहे की जी जी, गाड़ी थोड़ा साइड में लगाइएगा, थोड़ा फोन से बात करना है हमको। बोले सर, गाड़ी हम बात कर लीजिए ना, कोई दिक्कत नहीं है। अरे आवाज कटेगा ड्राइवर साहब, आवाज कटेगा, काहे न समझते हैं, हैं? आ कोनो पर्सनल मैटर वाला बात रहेगा तो हम गाड़ी में बात कर लेंगे। ठीक है ठीक है, साइड में कहीं गाड़ी लगाते। कहीं हटिए डार्लिंग, हमको उतारने दीजिए। आप बात कर लीजिए ना। अरे यहाँ पे क्यों बात करेंगे, अरे बाहर उतर कर हम बात कर लेते हैं ना, आप बैठिए ना यहीं पे। हेलो भौजी, I love you. दूर जाओ, I love you की कहै छी? आँय? एक घंटा से फोन लगा रहल छी, अहाँ फोन नहीं उठाबै छी। केहन बात करै छी भौजी, केहन बात करै छी? अरे कन्या के पास बैसल छलियै आ ओतऽ जे बात करबै अहाँ से तऽ कनि नहि नीक लागै है ना, ताहि दुआरे नहि फोन उठेलहुँ। एकांत में हम बात कर रहल छी अहाँ से। हाँ बुझि गेलहुँ, बियाह होइते हमरा बिसरि गेलहुँ अहाँ। दूर जाओ, अहाँ कनिये के लेके रहब। नहीं भौजी, नहीं नहीं नहीं, की बात बाजि रहल छी? अरे बियाह तऽ एगो फॉर्मेलिटी के लिए केलिए हन, बाबू आ भैया जबरदस्ती हमरा बियाह करा देलकै, नहीं तऽ प्यार तऽ करै छी अहें से आ करैत रहब हमेशा अहें से, बुझलियै कि नहीं? अरे हमेशा अहाँ कनिया हमरा बनि के रहलियै आ रहबै। हाँ चुप रहू, अगर यदि हमरा से प्यार अहाँ करतियै रहे ना तऽ अहाँ कभी शादी नहीं करतियै रहे। हाँ। की कहै छी, की कहै छी? जबरदस्ती अगर बाबू भैया नहीं बियाह कऽ देते तऽ हम नहीं करतियै, नहीं करतियै, आब कऽ देलकै तऽ आब करै पड़लै। हाँ बकवास बंद करू, कनिया कहाँ है अहाँ के? गाड़ी में है, गाड़ी में लऽ के आबि रहल छी घरे पर। एक बात कान खोल के सुन लिअ, घर आयब तऽ सबसे पहिले हमरा से मिलब, कियाकि अहाँ के बेरा हम पागल होल छी, बेचैन होल छी। 5 मिनट के लेल हमरा से भेंट करब, नहीं तऽ हम पागल भऽ जायब, पागल भऽ जायब हम। जरूर भौजी, जरूर मिलबै, 5 मिनट की 10 मिनट मिलबै, हमेशा यहाँ नंग रहबै यै, अहाँ चिंता किया करै छी भौजी? कहलहुँ भौजी I love you, तऽ हम आबि रहल छी, राखै छी, राखै छी फोन, राखै छी। हो गया, हो गया बात डन। कितना देर लग गया? किनका फोन था? आहा, ए, थाना घर पर फोन किए थे, से कहे कि चुमन तुमन के व्यवस्था सब कर ले, ओरियान कर लेगा। अच्छा। की? घर से? हाँ हाँ, पहुंचेंगे तो वहाँ पर व्यवस्था रहेगा था ना, जल्दी से जाएंगे तो चुमन तुमन करेगा आ गाड़ी में से फटाक से निकल के घर में जाएंगे। ड्राइवर साहब। हाँ सर। चलिए गाड़ी आगे बढ़ाइए। क्या सर, क्या करे, आप बार बार रुका रहे हैं, क्या बात है, बोलिए आप ही, हैं? अरे कोनो बात और नहीं भी है। भाड़ा है ना मुझे, हैं? बोलिए आप ही। अरे बस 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 बस, अब कहीं पे नहीं रुकेगा गाड़ी, अब सोझे घरे पर रुकेगा। चलिए चलिए, बढ़ाइए बढ़ाइए ड्राइवर साहब, बढ़ाइए। कन्या ये, कन्या ये, ये कन्या। की भेल बाबूजी? बउआ कन्या लऽ के अयलै हँ। गेदा गेदा आबि गेलन? हाँ। ना। चलू ये चलू। चलू ने। ये बहिन कनी कनी चलू ना, परछन कऽ देबै। हाँ, चल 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 चल। जी। हाँ जी। कहे क्या वही आपका घर है? हाँ हाँ, वही घर है रंगल वाला। अच्छा। देखते हैं ना। हाँ। वही घर। अरे मुंह के काहे उघाड़ के रखे हैं, घोग तन के रखिए। ठीक है। अरे गांव पहुंच गए ना तो काहे मुंह उघाड़ के रखते हैं, गांव घर के लोग सब देखेगा तो क्या कहेगा, नवकनिया होके मुंह उघाड़ा है। अब नहीं उघाड़ेंगे। कहे सर 1000 लेंगे तभी कन्या को उतरने देंगे। अरे बीच में काहे टांग अड़ाते हैं ड्राइवर साहब भाई। अरे 1000 का बदला हम एगो खम्भे आपको दे देंगे दारू के, अपना पीता रहना। ठीक है सर, ध्यान रखिएगा। एकदम ध्यान रखेंगे, ध्यान रखेंगे। चलहिन सखिया गे अंगनाए लाई डोलिया कहार, सुनिन सखिया हे अंगनाए लाई डोलिया कहार, कहाँ गेल किए भेलै, कहाँ गेल किए भेलै, सासु सोहागिन सुनिन सखिया गे अंगनाए लै डोलिया कहार, सुनिन सखिया गे अंगनाए लै डोलिया कहार, कहाँ गेल किए भेला, कहाँ गेल किए भेला, बड़की बदनिया सुनहिन सखिया हे पारी छेला चलही जल्दी, सुनहिन सखिया हे कनिया पर छे चलै ना जल्दी, सुनहिन सखिया हे अंगना एलै डोलिया खार, सुनहिन। बाबू। गेदा गेदा यो सुनरा बड खुश नजर आबै छी यो। किया ने खुश नजर रहे? हाँ। आय। अरे जल्दी से हमरा परैच के उतारब कि हमरा गाड़ी बाबू में बैठब। सामान उतारै छियै। देर नहि होय एखन। ला ला, ई छोटका सामान लऽ तू। छन चलिया सखी सुंदर पुतहुआ हे सोहावन लागे, पर छन चलिया सखी सुंदर पुतहुआ हे सोहावन लागे, कनिया छै बर सुकुमार हे सोहावन लागे, कनिया छै बर सुकुमार हे सोहावन लागे, परिछन चलियौ सखी सुंदर दियदनी हे सोहावन लागे, परिछन चलियौ सखी सुंदर दियदनी हे सोहावन लागे, देवर जी छथिन बड़ा सुकुमार हे सोहावन लागे, देवर छथिन बड़ा सुकुमार हे सोहावन लागे। देखियौ ना मन लागै छै, लड्डू फूटि रहलै आ हन। सुनू ना, गीते ना गाबै की हमरा जल्दी सन परैच के उतारबो करब। हाँ, परछन यो करियौ। एते जल्दबाजी कथी ला करै छियै? कोनो चीज स्थिरे से होइ है, बुझलियै ना? घुमापुर वाली आ परछन कऽ दियौ, बेचारा के सबर के जे छै टूटि रहलै हन। जल्दी करू, जल्दी करू। हमही कऽ दियै कि अहाँ करबै? पहिले इहे करै छै ना, तब हम कऽ दै छियै। परिछन चलिया सखी सुंदर दियादनी हे सोहाबन लागे परिछन चलिया सखी सुंदर दियादनी हे सोहाबन लागे देवर छथिन बड़ा सुकुमार हे सोहाबन लागे देवर छथिन बड़ा सुकुमार हे सोहाबन लागे। भेलै ने आइ जल्दी निकलू ना। भऽ गेलै, कनि आब अहाँ कऽ दियौ। अभी और जाना है कहीं? ये छोड़ा पट्टी वाली। जल्दी निकलू, हम सामान लऽ के बढ़ै छी। अच्छा बौआ। हम भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। तेरा हाल तेरा, हम अबै छी। ये भऽ गेलै, ये कते अहाँ सब केने छी आँय? आब उतारू। ए, भऽ गेलै, उतारू कनिया। केना पकड़ले छथिन। भऽ गेलै, भऽ गेलै, उतारू। ये ठंडा में लोढ़ा केला सटाबै छियै हुनका। लोढ़ा सटेबै तब ने गरमायल रहथिन। कनिया के उतारू ने जल्दी। उतारू जल्दी से। यो ड्राइवर साहब, अहाँ खोलू। यो सर। आय। क्या कर रहे हैं आप सर? हाँ बोलिए। की भेलै? क्या की बोले भेलै? आप सर? की भेलै? अच्छा अच्छा की भैया। भेलै बौआ? हाँ। ड्राइवर साहब के देखला अहाँ की उतरू कहै? ना। यो भैया नहीं थे, खाली उतरथिन। ये हाँ, किया, दुल्हन किया? धीरे धीरे चलियो ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया, ससुर गलिया हे गुलाब गलिया, ससुर गलिया हे गुलाब कलिया, दुल्हन ननदी से लिया, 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 लिया। हजार बोलिया, दुल्हन ननदी से बोलियो हजार गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया, ससुर गलिया हे गुलाब कलिया, ससुर गलिया हे गुलाब कलिया, दुल्हन सासू से बोलियो मधुर बोलिया, दुल्हन सासू से बोलियो मधुर बोलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया। यो बौआ, सबटा गीत हम ही गेली हन, तै चलते द्वार छकाय हमरे दऽ दिअ। अरे क्या लीजिएगा भौजी, पहले बोलिए तो। द्वार के छकाई देवर। अच्छा। दियौ गिरमल हार यौ दुलरुआ देवर। आहा। भौजी मांगै छी गिरमल हार यौ दुलरुआ देवर, भौजी मांगै छी गिरमल हार यौ दुलरुआ देवर। आइ तऽ जाय नहि देब, कियाकि हमरा गीत गाबैत गाबैत मुंह दुखा गेल, ताहि चलते जते दान दक्षिणा देने या से सबटा हमरा दो। अरे अहाँ तऽ गिरमल हार मंगलिए, लिया माले यहाँ के हम दाई के दाई यो, ई माला अहाँ के भैया तऽ कते दिन साल पहिले हमरा पहिरा के लायल छै, अहाँ हमरा की पहिरायब? अरे तऽ बोलू ना की और चाही, एगो और माला नहीं पहन लेबै लिअ तऽ। ना ये भौजी, एगो और पहन लिअ। नहि, अहाँ अपना बहिना के पहिरा देबै। बुझा बहुत तोरी बहिन। कहली आय। हमरा ई माला ताला नहीं चाही, हाथ के घड़िए दऽ दिअ ना। हाथ के घड़ी? अरे हाथ के घड़ी के के पूछैया, आलिया आलिया 500 लिया, 500। ई 500 से की बहिन, हेतै? 500 में नहि मानू। हम ई 500 रुपया नहीं लेब, किछु और दक्षिणा दियौ ने यौ। भाग भाई, हमरा अपने भारी लागैया, अहाँ सब के मोन सकाइ लै छी की है? कोइ बात नहि छै। चलू, हाँ, भारी लागे है हमरा। चलू चलू, अहाँके बाबूजी खिसियाइ छथिन। हाँ हाँ हाँ, अरे जल्दी सन चुमान करू। हाँ। जे अगिला विध है कन से करू। बैस, एहि कात बैसिए कि एहि कात बैसिए? अहाँ ओहि पर बैसबै कनि। अहाँ एहि पर बैसू। हम एहि पर बैसबै। चलू जल्दी करू, चुमान करू जल्दी से। ए ए, कनि हटिए के, हटिए के कनि। बुझा से किया? हाँ, पहिले चुमान हम ही कऽ दै छी, कियाकि दक्षिणा हमरा मिललैया ने, ताहि चलते हम ही पहिले कऽ दै छियै। यै करू करू। करियौ करियौ, सुमान एगो बढ़िया दियौ। सोने के डालवा में हर हर दुबिया है, सोने के डालवा में हर हर दुबिया है, चुमबा है चला लाना, चुमबा है चला लाना, भाभी अपान है, चुमबा है चला लाना, जेतने चुमाया लाखों बरिस है। घोटि दै छै। जा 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 जा। ए ए, गाड़ी में तऽ घोटबे केलू ये आय अखन तो घोटे घोटे दियौ ने, घोटायल रहब। ये जाओ अहाँ, हम लै छी। हाँ, भऽ गेलै। किधर है एली किधर चमेली, किधर एली किधर चमेली, चुमाने वाली भाभी किधर खड़ी है, चुमाने वाली भाभी किधर खड़ी है। पूरब है एली पश्चिम चमेली, पूरब है। की भेलन गैल? अच्छा चाची, ठीक से बैठी। पूरब है एली पश्चिम चमेली, चुमाने वाली भाभी सामने खड़ी है, चुमाने वाला भाभी सामने खड़ी है। हमरा मुंह दुखा गेल गीत गाबैत गाबैत, बुझलहुँ? ये तऽ भेलै नहि चुमाओ। पानी आनले तऽ ई ओ आ तब मुंह दुखा गेल हमरा। चुमा देत ना। कनिया के चुमाबै। चुमबै। हाँ। भऽ गेलै, भऽ गेलै, चल। जे तने चुमाएब भाभी ओ तने आशीष है, जीवा है दुल्हा दुल्ही लाखों बरिस है, जीवा है दुल्हा दुल्ही हो गेल। लाखों बरिस है। हे हे हे। जा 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 जा। ये। हे। कहली दियादनी के बढ़िया से जाति दियो से जतायल रह। ताहि दुआरे तऽ जाते छियै नीक जकाँ। हाँ, जे जतायल ये रहत कनि। भौजी, ये कथी ले हमरा कनिया के जाते छी? जा दे चाय पिए दे, चाय पिए दे, जा दे बज। एना में तऽ उनटाइयो देब अहाँ हमरा। आँय। भऽ गेलै। चुम चुमाबे नजरी न लागे, चुम चुम चुमाबे नजरी न लागे, चुमा दिया है दुल्हा धीरे धीरे, बजाए दिया है बिछिया धीरे धीरे। अंदर आतो ने। हाँ हाँ हाँ, कहलहुँ आब अंदर विध हेतै, चलू घर। आसमान में तारा चमक रही, कोहबर में कनिया झलक रही। आसमान में तारा चमक रही, कोहबर में कनिया झलक रही। आसमान में तारा चमक रही, कोहबर में कनिया झलक रही। आसमान में तारा चमक रही, कोहबर में कनिया झलक रही। कनिया के साड़ी सेंट से भरी है, दुल्हा के धोती गमक रही। कनिया के साड़ी सेंट से भरी है, दुल्हा के धोती गमक रही। कोहबर में कनिया चमक रही, आसमान में तारा चमक रही। कोहबर में कनिया झलक रही, आसमान में तारा झलक रही। कनिया के चुनरी सेंट से भरी है, दुल्हा के गमछा गमक रही। कनिया के चुनरी सेंट से भरी है, दुल्हा के गमछा गमक रही। आसमान में तारा चमक रही, कोहबर में कनिया झलक रही। आसमान में तारा चमक रही, कोहबर में कनिया झलक रही। गैदा। भऽ गेलै। अहाँ सब तऽ कोहबर घर तक तऽ छोड़ि देलहुँ हमरा। हाँ। आब अहाँ सब बाहर निकलू ने। यो केहन छी, एतबा देर में हमरा सबके भूल गेली, भगावे ला करे छी दुर्गा। कोना ने हटेथिन, लबकी कनिया जे आबि गेलै है। केहन बात करै छी, केहन बात करै छी? अरे, जे बात केने छी ओहिमे थोड़बे हम पाछा हटब आँय? हाँ, सबटा गप हम बुझै छी अहाँके। चलू चलू, सही कहै छै, कहै छै कनिया बर गेल घर, अपना सब की करब? चलू। कनिया बर घर गेल आ अगुआ के मुंह केहना दुन भेल। हाँ। हाँ, चलू। चलू ये मथुराइन माय, हमरो घर के काम काज यार सब सब पड़ल ये। चलू चलू। काम काज तऽ होबे करतै। हाँ, कहली बड़की, आब तऽ अहाँके छोटकी दियादनी आबि गेल, आब तऽ काम काज सारा उएह घर के करत, अहाँ तऽ बैस कऽ अपन आराम से खायब, महारानी जकाँ बनल रहब। एगो कहावत नहीं है, बैसाख के पान से बाढ़ नहीं आबै है, बुझलखिन ना? एगो तऽ चार दियादनी छथिन, कते हिनका सुख मिलै छनि से हिनको पता होतन। लेकिन जे बात छै, अहाँ से ज्यादा सुंदर छै। हाँ, जखन 4 दिन बर्तन बासन मजतै ना तऽ मुँह कारी झामा भऽ जेतै, हमरो से बेकार लगतै, बुझलखिन ना? खैर अब अहाँके दियादनी, आब अहाँ दुनू जे छै अपन रहू। हाँ, तऽ हिनका ताहि दुआरे कहै छियै ज्यादा तारीफ नहि करथिन आ जाथिन अपन अपन घर। केहन बात कहै छी? बुझलखिन ना? भरि दिन रहि कऽ गीत ना गा देली हन। कहू तऽ कोइ छै गर्ज जे मिट जाइ छै तऽ ककरो कोइ नहि चिन्है छै। हाँ। चलू ये मथुराइन माँ, चलू। बड़ायल छलन छोटकी के तारीफ करेला, हमहूँ देलियन बढ़िया से रे बार, हमरा नहीं चिल्लकै, हमहूँ बम्मापुर बाली छी। चंदा सन सूरत मोहनी सन मूरत लागै छी अहाँ परी, एहि दुनिया में सबसँ सुन्दरी अहाँके हमर जोड़ी, एहि दुनिया में सबसँ सुन्दरी अहाँके हमर जोड़ी। बस करू, एते तारीफ नहि करू, नहि तऽ अहाँके तारीफे सुनि कऽ हमरा नींद आबि जायत। नींद आबि जायत तऽ की भऽ गेलै? आँय, अरे सुन्दर के सुन्दर नहि कहियै तऽ की खराब कहियै? आँय, हुनकर हम तारीफ नहि करियै तऽ की करियै हम? बस हमर कहऽके मतलब इएह छल कि अहाँके भरोसा भी पूरा दुनिया संसार, माय बाबूजी, सखी सहेली सबके छोड़ि कऽ हम अहाँ साथ अहाँ घर एलहुँ, अहाँके साथ जिंदगी बिताबऽके सपना देखै छी। तऽ बस हम इएह कहै छी कि हमरा सब बस एनाहिते ने जिंदगी भर प्रेम करैत रहब, कहियो हमरा साथे विश्वासघात नहि करब, कहियो नहि। विश्वासघात किया करब अहाँके साथ? आँय, अच्छा ई सब छोड़ू, कहलहुँ आइ अपना दुनू गोटाके सोहागरातके दिन छी, तऽ सोहागरात मनेबै ने? आँय, सोहागरात कतौ से ढील पटि गेलै हन से नहि कहि, आ नहि तऽ के गायके पटि गेल छै सौंसे, सबके हमरा के दवाइ दिअ पड़त। सौ सौ ढील करि रहल छै बाबू। हँ बौआ, एगो बात कहे के छला तोरा। बाज ने, की बात छौ कहे के? चुनाव के दहेज वाला पैसा मिले जे की केलहक? दहक ना घर दुआर में लगेबै। ओकरा नाम से फिक्स कऽ देलियै हँ, कोनो बगाड़ता हेतै तऽ निकालि के काम करतै ने। हाँ हाँ, ओकरा नाम से फिक्स कऽ देलक हन। हमरो तऽ दहेज वाला पैसा मिलले छल तऽ घर दुआर में लगा देलक। तऽ ओहि समय में लगा देले, घर दुआर नहि छलै ते हम लगा देलियै। देखऽ बाबू, हमर कनिया कुरबुराइ है हमरा पर, कहि देलियै हन जे दहक पैसा। अब कुरबुराइ छौ तऽ हम की करबो से कह, ओकर नाम से तऽ हम फिक्स कऽ देने छियै। ओ कथी ला एना कर छै दुनेत? आँय, हम कहाँ दुनेत करै छियौ से कह। करबे कर छै दुनेत, हमरा घर से बाहर निकाल देलक हन, बाहर में ठंड में हम दुनू प्राणी सुतै छी आ ओकरा हमरा घर में दऽ देलक हन। दुनेत नहि भेलै तऽ की भेलै? ओ एखन नवकी कनिया छै, तें किछु किछु नहि करेतै, घिनबै के चक्कर में नहि रह। टोटल हमर पैसा जे दहेज वाला मिलल छल से तू लगा देलहक, घर दुआर में बढ़ा देलहक, आ ओकर पैसा तो बैंक में जाके फिक्स कऽ देलहक। हमर पैसा पैसा नहि, ओकर पैसा पैसा। हम कहाँ कहै छियौ नहि छै, ओहि समय में घर दुआर नहि छलौ तऽ लगा देलियै घर में, तऽ तूहो ने घर में रहै छलही कि नहि रहै छलही से कह। कहै छै स्वर्ग मन से पैसा दहक, ईंट गिराबे के है, घर घर वार बांधबै आब। अखन कब तक हम ठंड में रहब बाहर? अखन पाइ कौड़ी नहि मिलतौ अखन, तू जते सोचि रहल छी तते। ठीक है तो करा दू नेत, करा दू नेत। कते हम दू नेत कर छोड़े? हाँ। क्या क्या करे लगले हन? कनिया के अखन 2 दिन नहि भेलै आ तब क्या क्या करे छै? क्या क्या हम करे छै, क्या क्या तू करबाबै छहक? हम नहि करबाबै छी, तू अपने मने करे छै। हम नहि करबाबै छियै, कहै छै क्या क्या करबाबै छै, क्या क्या क्या, क्या हाँ। नहि करबाबै हमर छै? पैसा उड़ि गेलै हवा में आ ओकर पैसा के तो फिक्स में। हैं, तोरे हम बाप दू नेत कोनो पकड़ता हेतै तऽ अपन करतै काम, तऽ बेगर- तू तऽ तोरा से मंगतौ। बेगरता होता, ओकर पैसा बेगरता भऽ गेलै, हमर पैसा अठल्लू छलै, उठल्लू छलै पैसा। हैं, केहन तू ने तऽ बाप हमर भऽ गेल से जान जाए। 2 दिन भाई के कनिया के एला नहि भेलै हन तबे भाई के क्या क्या कर रहल या घर में, ई हेबाक चाही। हेलो। हाँ हेलो भौजी, की बात? अखन तो अहाँके कनिया के छोड़ल नहीं जाइ है। एहन कोनो बात नहीं छै भौजी। कहलो कहलो कि हम इंतजार अहाँके कर रहल छी, जल्दी बाहर निकलू। ठीक छै भौजी, ठीक छै, हम बाहर निकले छी, आबै छी तब मिलै छी अहाँ से। जल्दी से आओ, हम इंतजार कर रहल छी बाहर में। कहाँ गेलखिन अपने? अतऽ हमरे साथे छलखिन हँ, पर नहि छथिन, कहाँ गेलखिन? कहीं नजर नहि आबै छथिन, कहाँ छथिन? भौजी, चुनालाल, भौजी, चुनालाल, अहाँके बिना हम बेचैन छलियै। से मिले खातिर हम पागल नाहित करै छली, पागल नाहित करै छली, लेकिन अहाँ अपन कनिया में एते बिजी भऽ गेली कि हमरा अहाँ भूलि गेली, भूलि गेली हमरा। की कहै छी अहाँ, की कहै छी? हम कनिया के पास छलहुँ ताहि दुआरे व्यवस्थ छलहुँ भौजी। कहाँ गेलखिन अपने? हाँ, कहीं नहीं देखाई आबै छथिन। कहाँ हमरे पास में सुतल छलखिन और पता नहीं कहाँ उठ के चलि गेलखिन। कहाँ जी? देखावट के लिए हम शादी केलहुँ। अरे प्यार तऽ अहाँ से करै छी। अहाँ झूठ बाजै छी। हमेशा अहाँ से करते रहब। हमरा से अहाँ प्यार नहीं करै छी। जब से देखै छी अहाँके शादी भेलक तहिया से हमरा पर अहाँ नजरो नहीं फेरै छी, हमरा से दूर दूर रहै छी। अहाँ हमरा से प्रेम नहीं करै छी, अहाँ अपन कन्या से प्रेम करै छी। केहन बात करै छी भौजी, केहन बात करै छी? सही बात हम कहि रहल अरे छी। जहिना प्यार अहाँ से पहिले करै छलहुँ तहिना प्यार अभियो करब आ करैत रहब। पक्का? पक्का। ओ तऽ जबरदस्ती बाबू और भैया मिल के हमरा शादी कऽ देलक आ शादी के बंधन में हमरा बांधि देलक। हम अहाँ से दूर नहीं रह सकलियै। हमहूँ नहीं यहाँ से दूर रह सकै छी। एक मिनट हम दूर रहै छी, ऐसे लगे कि हम की कहै छी भौजी, की कहै छी? अहिना अहाँ हमरा से मिलैत रहब आ हम अहाँ से मिलैत रहब। कनिया छियै या कनिया? हम एम्हर उम्हर खोजल छियै आ ई एतऽ बैसल छथिन। ये बुझ, अखन नया नया बियाह भेल हन, एकरा चेहरा पर हंसी खुशी रहते तऽ ई कानै छथिन। बुझाइ छै अखनो माय बाबूजी के याद आबैया की? आँय, की करबै, ई तऽ दुनिया के रीते छै। सब बेटी के एक दिन अपना माय बाबू के छोड़ कऽ सासुर आबिए पड़ै छै, ताहि चलते कानू नहि। अगर माँ और बाबूजी के याद आबे तऽ फोन पर बात कऽ लिअ। अब बुझियो एना कानै छथिन ई नव कनिया हो कऽ, मोन नहि लागैया? फोन पर बात कऽ लिअ, मोन लागल। कनिया दीदी, किया एना कानै छै? अरे हम माने छियै अहाँके दियादनी जे छथिन कनि कड़क छथिन, लेकिन की करबै, सास नहि या न, तऽ अखन साउस जे वएह या न, बड़ दियादनी छै, एकटा बाते कहि देत कोनो, ताहि लए अहाँ मनमे दिक्कत नहि करू, एना कानू नहि, कानू नहि, नीक से रहू। की भेल दीदी? एक औरत ना हर चीज बर्दाश्त कर सकेया, लेकिन वो एक चीज कभी बर्दाश्त नहीं कर सकेया, जे इंसान के खातिर हो अपन माँ बाप घर द्वार पर परिवार हर रिश्ता नाता तोड़ का जे इंसान बरस के बरसों में ओकरा घर आवे छे, अगर वह इंसान धोखा देते तो फिर वो केकरा सहारे रहते, केकरा सहारे? हम अपन पति के बरसों में पूरा संसार छोड़ के गेली कि इनकर हाथ थाम के जाए हम जिंदगी भर खुश रह। जब वह हमरा धोखा दे दे तो फिर हम केकरा सहारे जियब दीदी? धोखा? ई की बाजि रहल छी कनिया अहाँ? हाँ दीदी हाँ, हम सही कह रहल छियै। हमर घर वाला हमरा साथे धोखा कर रहल छै, धोखा। जय सुहागरात के रात एक पति के अपना पत्नी के साथ होए के चाहे, वो अगर केकरो और के साथ में रहते तो ओकर पत्नी के ऊपर की बीते? ई की कह रहलियन कनिया? हम सब सही कह रहल छियै। सुहागरात के रात हमरा अकेले छोड़ के और वो केकरो और के साथ छलखिन। चुनालाल बौआ तेहन नहि छथिन, ओ तऽ बहुत नीक आदमी छथिन, दिल के साफ छथिन। आइ तक हमसे हुनका बारे में किछु एहन नहि सुनलियै हन। दीदी पानी कतबो साफ रहे छै, लेकिन ओहि पानी में एगो कीड़ा गिरे छै तऽ पूरा पानी खराब कर दे छै। तेनाहिते अगर इंसान कतबो नीक रहे ना तो ओकर एक गलती ना पूरा जिंदगी खराब कर दे छै दीदी, पूरा जिंदगी। और वह हमरा साथ भर रहल या, हमर पति हमरा साथे धोखा कर रहल या। शादी कर के लाइफ हमरा घर में बैठा के केकरो और के साथे कहते नहीं घर में हम कोना रहबै, हम कोना के रहबै घर में? यहाँ कहथिन कनी केकरा सहारे जीबै हम? पूरा संसार छोड़ के ये लेके अपन पति के घर जाय छी, लाखों सपना सजेली, लेकिन सब सपना हमर चूर चूर भ गेल। कहथिन हम केकरा सब केकरा हम सपना में देखू, केकरा लग के सपना बुनू? की की देखने चलू के हमर संसार आगे बढ़त, बाल बच्चा रहत, पति रहत, सब रहत, लेकिन सारा सपना चूर भ गेल, सारा सपना चूर भ गेल दीदी। केना करबै हम, की करबै? हमरा तऽ कुछ नहीं बुझा रहल हम की करू। हमर जिंदगी तो ये मोर बाप के भी कर रहल या कि हम अपना से समेट नहीं सके छी, कोई संभाले वाला नहीं हमरा, की करू? लेकिन नहीं नहीं, हम वो फैसला कर ले लिए, हम वो फैसला कर ले लिए। हमरा अपन हक के खातिर ना जे कुछ भी करऽ पड़ते सब हम करबै। हम वो फैसला कर लेली कि अपन हक के खातिर हम लड़बै, लड़बै अपन हक के खातिर, और अपन पति के दिलो दिमाग से ओकर नाम और निशान तक नहीं मिटा देलहुँ तो हम अपन